नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। ई दृश्य जे देखैत हेबै, मनमोहक दृश्य छै और ई दरभंगा जंक्शन छी। मिथिलांचल के हरेक बच्चा, हरेक सीनियर, हरेक जूनियर एक ने एक बेर जरूर सफर केने हेतै एहि स्टेशन से। और आइ ने बहुत सारा साधन भऽ गेलै, बहुत जगह रेलवे जाइ छै, लेकिन पहले मिथिलांचल के हरेक व्यक्ति के याद हेतनि एतै से रेलवे, एतै से पकड़ऽ पड़ै छलनि कोनो एक शहर जाइमे। और ई जे छै से पुराना नाम रेलवे स्टेशन जे दरभंगाके यऽ, हुनकर नाम छलै हराही रेलवे स्टेशन और अब ई नाम दरभंगा जंक्शन पड़ल छै। 1874मे भीषण अकालके दौरान राहत कार्यके लेल तिरहुत रेलवेके सतह ट्रेन चलायल गेल छलै और ई पहिलुक बेर समस्तीपुर से दरभंगाके लेल 17 अप्रैल 1874मे जे छै से चलल छलै। और पहिले ई दरभंगाके राजशाही कैंपसमे स्थिर छलै। और एहिमे एहि ऐतिहासिक धरोहर, एहि स्टेशनके विकासमे दरभंगा महाराज लक्ष्मेश्वर सिंह जीके प्रमुख भूमिका छनि। और ई कलाकृति देखबै ने, जबरदस्त। ई कारीगरी आब नहि भेटत अहाँके, जबरदस्त।